नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम शिवानी मिश्र मॉडल खबरमे अपनेके स्वागत करै छी। एखन हमसब जनकपुर धामके ऐतिहासिक तिरुतिया गाछीमे छी, जाहिठमन हिन्दू स्वयंसेवक संघ नेपाल द्वारा स्वामी विवेकानन्द सांस्कृतिक परीक्षा ज्ञान भऽ रहल छै, जाहिमे हजारोके संख्यामे विद्यार्थी सबके सहभागिता अपने सब देख सकै छियै। एहि कार्यक्रममे परीक्षा लेल जा रहल छै विद्यार्थी सबके अपन संस्कृति, अपन धर्मके बारेमे। ई कार्यक्रम विगत 10 वर्षसँ चलि रहल छै, तऽ ओहिके विषयमे आइ हमसब एतुका आयोजक आ किछु व्यक्ति सबसँ बातचीत करब कि कार्यक्रमके मुख्य उद्देश्य की छै, एहि कार्यक्रमसँ एखनके बाल बालिका जेकि अपन सबके धर्म संस्कृतिसँ कनिक हटि रहल छथि, कनिक पाछू भऽ रहल छथि, हुनका सबके एहिमे उजागर करऽके लेल, एहिमे उत्साह बढ़ाबऽके लेल ई कार्यक्रम केहन भूमिका रखैत अछि, ओहि विषयमे बातचीत करब। हमरा सबके संगमे एखन एहि कार्यक्रम संयोजक श्री गौरी शंकर कर्ण जी छथि। हुनकासँ बातचीत करै छी कि कार्यक्रमके उद्देश्य की छै, एहि कार्यक्रम कहियासँ संचालन भऽ रहल छै। सबसँ पहिले अपनेके बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद। की विशेषके लऽ कऽ एहिठमन एग्जाम भऽ रहल छै एखन? ई जे छै से हिन्दू स्वयंसेवक संघ नेपालसँ द्वारा जे संचालित छै स्वामी विवेकानंद संस्कृति ज्ञान परीक्षा 2081 छै। ई परीक्षा जे छै से विगतमे 9 वर्ष पहिला, ई 10म वर्ष छै। ई परीक्षा से विद्यार्थी सबमे अपना संस्कृति सम्बन्धी, अपना धर्म सम्बन्धी, रामायण सम्बन्धी, वेद सम्बन्धी, उपनिषद सम्बन्धी आ खास कऽ कऽ एतेकके बाद बावजूदो खास कऽ कऽ अपना सबके जे छै से देश छै, मातृभूमि छै, पूर्व मेचीसँ लऽ कऽ पश्चिम महाकाली तक केहन संस्कृति छै, है ने, ई सबके बारेमे, भूगोलके बारेमे, संस्कृतिके बारेमे, सबके बारेमे एकटा ई किताब छै परीक्षा सम्बन्धी। एहिमे 7टा, 7 से 34टा क्वेश्चन छै। 7 से 34 क्वेश्चनमे सँ प्रश्नो आउट आ उत्तरो आउट, है ने। एहि प्रश्नके मे सँ विद्यार्थी सबके आधा घंटाके, 30 मिनटके ई एग्जाम छै। एहि एग्जाममे जे प्रथम हेतै, दोसर हेतै, तेसर हेतै, हिनका सबके उत्साहित करऽके लेल, बच्चा सबके ज्ञान संस्कृति प्रति जानकारी लेबऽके लेल, उत्साहित होबऽके लेल, समाजमे बढ़िआँसँ बढ़िआँ समाचार जाय जे अपना ई बाल बालिका जे सब जे छै से संस्कृतिसँ, अपना संस्कृतिसँ सुशोभित छै, परिचित छै, व्यवहारिक ज्ञान होइ बाल बच्चामे, ताहि किसिमके ई प्रश्न आ उत्तरके ई एकटा ई पुस्तिका छै। अपना सबके समाजमे जे जरूरी छै, है ने, ताहि सम्बन्धी सब चीजके जानकारी रहतै, नॉलेजके अपडेट हेतै। फेर एग्जाम केना देतै, कोनो जेना लोक सेवाके आयोगके परीक्षा भेलै, एग्जाम केना देतै, डिसिप्लीन केना मेंटेन हेतै, ई सब चीजके ध्यानमे रखैत स्वामी विवेकानन्द संस्कृति ज्ञान परीक्षाके हिन्दू स्वयंसेवक संघसँ सदा है, विगतमे 9 वर्ष भेलै, ई 10मा वर्ष छै सञ्चालित होबऽ आबि रहल छै। अच्छा, एकरा शुरू कोन सालमे भेल रहै? विगत 9 वर्षमे भेल छै। अखन छै 81, तऽ अपनेके 71 सालमे भेल छै। ई 10मा वर्ष छै। एहिमे कते क्लाससँ लऽ कऽ विद्यार्थी सब सहभागिता भेल? एहिमे की छै, 6 क्लाससँ लऽ कऽ 12 क्लासके विद्यार्थी सब सहभागिता छै। 50टा क्वेश्चन हेतै। एहिमे 3टा आंसर देल छै। ओहिमे एकटामे सबसँ बढ़िआँ आंसर जे हेतै, उचित आंसर जे हेतै, सबसँ ठीक बुझाइ छै बाल बालिका सबके, ओहिमे 9के चिन्ह लगेतै। एहिठाम एहि परीक्षाके लेल हमसब जे छै से शिक्षक साथी सबके एहिठाम छी बजेने छी। विभिन्न इसकुलसँ आयल छथि आ उएह सब एग्जाम लऽ रहल छथि। विभिन्न ब्लॉकमे हमसब बाँटि बाँटि कऽ 50-50 आदमी आँटऽवला कुर्सीमे एकटा ब्लॉक बनाकऽ हरेक विद्यार्थी सबके बैसऽके व्यवस्था छै। ओहि व्यवस्थामे टाइम तोकल गेल छै। ठीक टाइमपर स्टार्ट भेलैए, ठीक टाइमपर 30 मिनट खतम भए जेतै तऽ सबसँ लेल जेतै आ एम्हरके ई कार्यक्रम चलैत रहतै। ओहि बीचमे, जेना बीचमे आब सांस्कृतिक कार्यक्रम चलतै, खाजा भऽ रहल छै। विद्यार्थीके एग्जामके बादमे सब आदमी खाजाके व्यवस्था छै, खाजाके खेथिन विद्यार्थी सब आ तकर बादमे जे छै ई हमसब एकटा जाँचके सेन्टर छी बनेने एहिठाम। एहिठाम बगलेमे विज्ञान अध्ययन केन्द्र छै, ओहिठाम जाँचके सेन्टर छी बनेने। सब शिक्षक साथी सब, जाँचऽवला सब छथिन, ओ सब जचथिन आ बेस्ट जे छै, प्रथम पुरस्कार, दोसर पुरस्कार कृपया आ सरहरू, तेसर पुरस्कार आ शिक्षकहरू बाँकी त्यो पेपरलाई 15टा मोरेर सान्त्वना राख्नुहोला। पुरस्कारके सेहो व्यवस्था छै। राम्रोसँग मोरेर ताहिमे राख्नुहोला। प्रथम पुरस्कारमे कति 11,000 छै, हामीलाई दोसर पुरस्कारमे हामीले 7,000 छै, हामीले सिधै तेसर मोरेर पुरस्कारमे राख्नुहोला पाँच है। हजार छै और बाँकी 15टा जे सान्त्वना पुरस्कार छै, प्लेटलाई हरेक आदमीके 500-500 रुपैआ और प्रमाण पत्र सब पोलनिर सबके लेफ्ट र राइट एहिठाम जे छै पोलनिर जहाँ पानीको देल जेतै व्यवस्था छ, सबके, त्यहाँ है ने, पुरस्कृत खाने कयल प्रयास जेतै, गर्नु। तेहन व्यवस्था छै। कतेक विद्यार्थी के सहभागिता छै एखन एहिठाम तक एहिमे? 1000 विद्यार्थी सहभागिता छै। हमरा सबके 1500 फॉर्म गेल छै। सरस्वती पूजाके लऽ कऽ किछु टाइम जे हमरा सबके शॉर्टेज भऽ गेलै कि अगाड़ी पछाड़ी बीचेमे सरस्वती पूजा पड़ि गेलै, किछु दिन ओहिमे विद्यार्थी सब लागि गेलखिन, ई बादोमे एम्हरो जे छै से अथियोमे। लेकिन ई की छै, हिन्दू संघ स्वयं सेवक संघ नेपालके एकटा जे छै से जे डेट फिक्स भऽ गेल ओही डेटमे करबाक छल, ताहि दुआरे हमरा सबके डेटके हमसब आगू नहि बढ़ाबऽ सकलियै। एही डेटमे छै तऽ हमरा सबके 1000 विद्यार्थी छै। एहि 1000 विद्यार्थीमे सँ सेलेक्ट करऽके छै 3टा प्रथम, द्वितीय, तेसरके और 15 आदमीके सान्त्वना पुरस्कारके। अगर सब आदमीके मने बहुते आदमीके जे एके रङ्गके क्वेश्चन ठीको मिल गेलै तऽ हमसब गोला प्रथा द्वारा एकर घोषणा छी केने, गोला प्रथा द्वारा प्रथम, दोसरे, तेसरे, तृतीय और सान्त्वना पुरस्कार सब ब्लॉक नम्बर के की की अथी करबै सर की प्लिज घोषणा कृपया करबै। अच्छा, कॉपीलाई मोरेर एहन राख्नुहोला। एहन ब्लॉक कार्यक्रम नम्बर सँ के धिया पुता सबमे अनिल ठाकुर सर सांस्कृतिक प्रति ब्लॉक उत्साह नम्बर बढ़ाबऽ मे के कतेक कॉपीलाई सहयोग मोरेर करै छै? राख्नुहोला। वास्तवमे तऽ पूछल जाय कॉपी तऽ आउने बित्तिकै बाल मोरेर बच्चाके राख्नुहोला। संस्कृति प्रति और समाज प्रति पॉजिटिव भावना सब जे छै से ई परीक्षा जे छै एहि किताबमे के प्रश्न या उत्तर जे छै से व्यवहारिक ज्ञानमे लाबैमे कॉपी प्राप्त बहुत सहयोग भइसकेपछि करतै, तुरुन्तै कॉपीलाई बहुत सहयोग मोरेर करतै। राख्नुहोला। बिगड़ल बच्चा ठीक जगह पर चलि अतै, परीक्षा है ने, नियन्त्रण कुलतमे प्रमुखहरूले लागल वाला बच्चा नीक संगतमे चलि अतै आ नीक संगतमे जखने अयलै शिक्षकहरू तऽ ओ नीक आफ्नो आदमी आफ्नो भए कॉपी जेतै, मोरेर राख्नुहोला समाजमे प्लिज नीक कृपया। व्यवहार करतै, समाजमे नया किसिमके एकटा आयाम हेतै, से हमरा सबके हमसब हमरा सबके अनुभव भऽ रहल अइ। हमरा सबके एहि चीजके हमसब आशा सेहो करि रहल छी, समाज बढ़िआँ समाजके निर्माण हेतै से हमरा सबके विश्वास भऽ रहल अइ। अच्छा, एकर रिजल्ट आबऽमे कतेक टाइम लगतै? आइए एतै कि दोसर दिन? आइए एतै, एखन एग्जाम समाप्त हेतै, 1 घंटाके भीतरमे एहिठाम सांस्कृतिक कार्यक्रम हेतै, ताबत 1 घंटाके भीतरमे रिजल्ट हेतै, 1 घंटाके बादमे तकर बादमे जे छै सांस्कृतिक कार्यक्रम अब समाप्त हेतै मात्र आ हमसब पुरस्कारो वितरण आइए हेतै, रिजल्टो 10 आइए मिनट हेतै, जँचबो बाँकी छ। जँचेबो करतै एखने ऑन the spot, 20 minute ई सब किछु भए जेतै। हामीले अच्छा, जे परीक्षाको विद्यार्थी समयमा सब एहिठाम पुरस्कृत होइ छथिन बिताइसकेका हुनकर छौँ। सबके अब रिकॉर्ड मात्र रहै छै कि नहि? 10 सब मिनट हमरा सबके ई हिन्दू स्वयंसेवक संघमे सब चीज सब सालके रिकॉर्ड छै, सब साल 71मे के भेलखिन, 72मे के भेलखिन, ओतबे नहि ई कार्यक्रम सञ्चालन करबाक लेल अर्थके जरूरी छै। अर्थके ई जरूरीमे तऽ बहुत एहिठामके दाता सब छथिन, हुनका सबसँ दाता सबके पहचान कऽ कऽ हुनका सबके सेहो सम्मान हमसब एहिठाम करबनि कि कलाके संस्कृतिके जगरणा करऽके अपना देशके जानकारी देबाक लेल ई एतेक जे बात भऽ रहल छै हुनको सबके बहुत बड़का योगदान हेतै, ताहि हेतु हुनको सबके एहिठाम जे छै सम्मान करऽके सेहो कार्यक्रम छै। अच्छा, ई कार्यक्रममे स्वामी विवेकानंद जी के नामसँ जोड़ऽके कनेक्शन वा कारण की छै? स्वामी विवेकानंद एहन व्यक्तित्व रहथिन जे संस्कृतिके, कलाके, ज्ञानके प्रचारमे ओ हुनकर अहम भूमिका छलनि। ओहि भूमिकाके लेल हुनका नामपर जे छै से हुनके जाकऽ समाजके हरेक बाल बच्चामे संस्कार अबै, विद्वान हेतै, विद्वान आदमी कतहु नहि फँसि सकै छै, बुद्धि विवेकसँ केहनो समस्या रहतै तऽ ओ समस्याके समाधान कऽ सकै छथिन। आ एकटा विवेकानन्द रहथिन जे हुनको बहुत अयलनि जीवनमे समस्या सब अयलनि, लेकिन ज्ञानी रहथिन, विद्वान रहथिन, संस्कृतिके बचाबऽवला रहथिन, संस्कृतिके बारेमे प्रचार करऽवला रहथिन, प्रचारक रहथिन, विद्वान रहथिन। तऽ एहि संसारमे जे नीक काज कऽ कऽ जाइ छथिन हुनकर नाम सदा रहै छै, अमर रहि जाइ छै। ई आदमीके शरीर जे छै से किछु दिनके बादमे मृत्यु पश्चात तऽ चलि जाइ छै, लेकिन हुनकर ज्ञान विज्ञान सबके बात जे रहै छै से आजीवन रहि जाइ छै हजारो सालके बादमे। जेना हम अहाँके भगवान रामचन्द्र जी रहथिन, कृष्ण भगवान रहथिन, विभिन्न छै सब युगके बात सब छै, हुनकर सबके जे लीला छलै, हुनकर सबके जे कर्तव्य परायण छलै से अखन तक लए जे छै से जानल जाइ छै। तहिना विवेकानन्दके, सुकरातके, विभिन्न दार्शनिक सब छलखिन, महात्मा गाँधी छलखिन, हमरो सबके देशमे जे छै से विभिन्न दार्शनिक सब, कवि सब छलथि, हुनका सबके नाम ओ सब तऽ नहि छथिन एखन, लेकिन हुनका सबके जे छै बढ़िआँ कृति कऽ के गेलखिन, बढ़िआँ ज्ञान कऽ के देलखिन, विद्वान रहथिन, हुनका सबके जे प्रभाव छै, पॉजिटिव प्रभाव छै, ताहिके चलते हुनका सबके नाम जे छै अखन तक लए जे छै से जीवित छै। तहिना अखन के जे बाल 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 बालिका छै, हमरा अहाँके समाजके छै, हुनके जाके विवेकानंद जी जाके, हँ, ई सब जे ज्ञानी बनथिन, विद्वान बनथिन, ताहिके कामना छै। एहिसँ व्यक्तिके, समाजके, देशके, संसारके सबके फायदे फायदा छै। ताहि दुआरे कहल जाइ छै जे आइके बाल बालिका काल्हिके कर्णधार छै, काल्हिके विद्वान छै, काल्हिके बड़का आदमी छै, बढ़िआँ आदमी छै। ताहि हेतु संस्कृति बचाबऽके लेल, ज्ञानके अभिवृद्धि करऽके लेल ई परीक्षाके सञ्चालन कयल गेल छै। एकर उद्देश्य इएह छै। हमरा सबके संगमे एहि कार्यक्रमसँ जुड़ल किछु आओर व्यक्ति सब छथि, हुनका सबसँ बातचीत करै छी कि हुनका सबके ई कार्यक्रम केहन लागि रहल छै। तपाईँको नाम? प्रदीप चौधरी। तपाईँले जुन यो कार्यक्रम हेरिराख्नु भएको छ, कस्तो लागिरहेछ? त्यो मेरो यो पहिलोचोटि हो होइन। अब हिन्दू धर्म त आस्था हामी राखि नै हाल्छौँ र यहाँ अहिले आउँदाखेरि कम्तीमा अहिले विद्यार्थीहरूको सहभागिता जुन मलाई यहाँको आयोजकहरूले जानकारी गरायो कि हामीले हजारौँ विद्यार्थीको सहभागितामा एउटा यो हिन्दू धर्म सम्बन्धी कम्तीमा ज्ञान र शिक्षाको अभाव नहोस् भनेर त्यसको लागि हामीले एउटा क्विज कन्टेस्ट जस्तै भनौँ न, एउटा परीक्षा राखेका छौँ, जसको समय आधा घन्टा रहन्छ र तपाईँ पनि अतिथिको रूपमा आइदिनुहोस्, पुरस्कारको पनि वितरणको छ भनेर। अनि त्यो मैले आउँदाखेरि अहिले मैले सोधेँ भर्खरै उहाँहरूलाई, यहाँको आयोजकहरूलाई सोद्धाखेरि यो पहिलोचोटि हो कि विगतमा पनि भयो त्यो, उहाँहरूले मलाई के जानकारी दिनुभयो भने यो हाम्रो 10औँचोटि हो, 9चोटि हामीले गरिसकेका छौँ र यसलाई निरन्तर हामी दिने पनि छौँ र कम्तीमा यसलाई निरन्तरता दिँदा दिँदा आज यो 10औँ वर्षमा हामीले प्रवेश गरेछौँ र हामीले अहिलेसम्म पनि जुन पनि कार्यक्रम गऱ्यौँ हामी सफलतापूर्वक सम्पन्न गरेछौँ र यहाँहरूको सहयोगमा फेरि हामी पाइराख्यो भने अझै पनि यसलाई वृहत रूपमा हामी लैजान्छौँ भन्ने मलाई त्यो जानकारी उहाँहरूले गराउनु भयो। अनि यो कार्यक्रम, यो परीक्षा चाहिँ कति बेलादेखि सुरु भएको छ? म ठ्याक्क परीक्षा सुरु हुने समयमा आएको थिएँ, त्यतिखेर आउँदाखेरि म एक्ज्याक्ट टाइम त थाहा भएन होइन, अब आधी घन्टाको टाइम दिएको थियो होइन, जुन क्वेसन पेपर बाँटिएको थियो आधी घन्टाको समय दिएको थियो र आधी घन्टामा क्वेसन समाप्त गरिसक्नु पर्ने र त्यसपछि उहाँहरूले त्यो पेपर मैले सोधेको पनि थिएँ के तपाईँहरू यतै जाँच्नुहुन्छ कि कतै होइन, उहाँको आफ्नो अफिस छ यहाँ छेउमा, त्यहाँ गएर हामी जाँचेर लिएर आउँछौँ र आधी पौन घन्टाभित्रमा हामी त्यो रिजल्ट आजै फ्ल्यास गर्छौँ र आजै फ्ल्यास गरेर फर्स्ट सेकेन्ड थर्ड र केही सान्त्वना पुरस्कारहरू पनि हामीले राखेका छौँ। त्यो हिसाबले मैले अब यहाँ हेरे अनुसार चाहिँ के लाग्यो भने कुनै आज यो प्रोग्रामले हाम्रो कुनै समस्याको समाधान या यो कार्यक्रमलाई कुनै पूर्ण रूपता पाउने त होइन, तर यसले गर्दाखेरि के छ भने आउने सन्ततिहरू जुन यो युवा यो विद्यार्थीहरू छन् उनीहरूलाई पनि आफ्नो धर्म संस्कृतिप्रति कम्तीमा जागरुक होस्, इन्करेज होस् भन्नेको लागि पनि मलाई लाग्छ यो प्रोग्राम यो हिन्दू स्वयंसेवकहरू राखेको हुनाले मलाई उहाँहरूलाई धन्यवाद दिन चाहन्छु। अहिलेको युवाहरू जुन बालबालिका छन् उनीहरूलाई हाम्रै धर्म संस्कृतिका लागि प्रोत्साहन गर्नुपर्छ किन? त्यही त भनेको त्यो त्यो के छ भने त्यो जरुरी पनि छ, प्रोत्साहन गर्नुपर्छ, किनकि उनीहरूलाई त्यो स्कुलमा पनि त्यो शिक्षा पाइरहेको छैन, स्कुलमा पनि पाइरहेको छैन र घर अभिभावकहरूले पनि कम्तीमा, मेरो सबै अभिभावकहरूलाई पनि यो अनुरोध छ कि कम्तीमा आफ्नो बच्चाहरू आफ्नो धर्मप्रति संस्कार र संस्कृति सम्बन्धी चाहिँ ज्ञान दिइरहनुपर्छ जस्तो मलाई लाग्छ र त्यसले गर्दाखेरि आउने दिनमा पनि हामी जुनसुकै जहाँसुकै बसे पनि हामीले आफ्नो धर्म संस्कृति कहिले बिर्सिनु हुँदैन र त्यो हाम्रो आफ्नो बच्चाहरूलाई पनि त्यो किसिमको ज्ञान दिनुपर्छ। र एउटा कुरा त म अझै पनि यहाँ यो तपाईँको मिडिया मार्फत के अनुरोध गर्न चाहन्छु भने आजको युवाहरूलाई, विद्यार्थीहरूलाई, बच्चाहरूलाई र कम्तीमा भागवतको चाहिँ अध्ययन गर्नु मलाई लाग्छ धेरै जरुरी छ, किनकि मैले त्यो भागवत पढ्दाखेरि थाहा पाएँ कि वास्तवमा भागवतमा के छैन होइन। त्यस कारणले एउटा भन्छ नि मानिस चाहिँ एउटा मोक्षको कुरा गर्छन् कि मलाई मोक्ष भए पुग्छ र मोक्ष हाम्रो हिन्दू धर्ममा लेखेकै छ, सत्कर्म होइन, सत्कर्म र एउटा योग पछि एउटा मोक्ष प्राप्त हुन्छ। त्यस कारणले मलाई हिन्दू धर्मको यस्तोको लागि चाहिँ मलाई सबैलाई हिन्दू धर्मावलम्बीहरूलाई चाहिँ यो किसिमको ज्ञान चाहिँ कम्तीमा आउने आफ्नो सन्तति आफ्नो सन्तानहरूलाई पनि गार्जेनहरूले पनि दिनुपर्छ जस्तो मलाई लाग्छ। एउटा स्कुलको भरमा मात्रै, एउटा कुनै कार्यक्रमको भरमा मात्रै निर्भर नभएर आफूसँग भएको आफ्नो जुन धर्मसँग हामी बिलोङ गर्छौँ त्यो धर्मसँग बिलोङ गर्दाखेरि अभिभावकहरूले अभिभावकहरूले पनि आफ्नो सन्तान र सन्ततिलाई यो किसिमको ज्ञान र यो किसिमको संस्कार दिनुपर्छ जस्तो मलाई लाग्छ। धन्यवाद। अनि यस्तो यस्तो कार्यक्रमले हाम्रो बालबालिकाहरूलाई हाम्रो संस्कृति धर्मतिर प्रोत्साहन गर्न कति सहयोग पुर्याउँछ? अवश्य नै सहयोग पुऱ्याउँछ, त्यसमा कुनै दुई मत छैन। किनकि यो भएपछि कम्तीमा उसलाई पनि वास्तवमा के रहेछ त हाम्रो धर्म संस्कृति के रहेछ, हाम्रो कति शक्ति। आज यो कुनै नयाँ धर्म त होइन, हजारौँ वर्ष पुरानो धर्म हो। हिन्दू धर्म भनेको त हजारौँ वर्ष हो, सनातन धर्म भनेको हजारौँ वर्ष पहिला पहिलो धर्म हो। त्यस कारणले यो कम्तीमा यो किसिमको अलिकति ज्ञानको कुरोले थाहा पायो भने अलि इन्ट्रेस्ट जाग्छ के। इन्ट्रेस्ट जाग्दाखेरि मलाई लाग्छ यसले उनीहरूलाई यो धर्मप्रति आकर्षित गर्न र यो धर्मप्रति अध्ययन गर्न र आफ्नो संस्कार र संस्कृति हामीले अगाडि बढाउनुपर्छ भन्नेमा यो प्रोग्रामले मलाई अवश्य नै टेवा पुग्छ जस्तो मलाई लाग्छ। अपने के नाम की भेलै? हमर नाम समूह प्रेमी भेल। अपने के हम देख रहल छी व्यवस्थापक दिससँ जुड़ल छियै। एहि कार्यक्रमके प्रमुख उद्देश्य की रहल छै? एहि कार्यक्रमके प्रमुख उद्देश्य जे कहबै तऽ अपना सबके जे एगो धर्म संस्कृतिके हमरा अहाँके विध अथी कहै छै ओकरा विलोप भऽ रहल छै, कम भऽ रहल छै कोनो दोसर धर्मके हैम्बरके कारण, तऽ ओ सबके कमसँ कम टेवा पुगै, कनि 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 जागरूक होइ। आइ मानि लियौ हजारो विद्यार्थी यहाँमे भाग लेने छै एहि धर्मके सम्बन्धी, जाहिमे हमरा सबके प्रश्नमे है विवेकानन्द संस्कृति ज्ञान परीक्षामे, ओहिमे प्रश्न है रामायण, महाभारत, नेपालके, बुद्धके आओर जे अहाँके नेपालके भौगोलिक स्थितिके प्रश्न सब छै। तऽ ओहिमे की है कि एनाके हमरा सबके देली तऽ विद्यार्थी सबके केना होतै कि मानि लियौ कि जेनाकि सीता केकर बेटी छलै, तऽ बहुत अभी बच्चा सबके नहि मालूम है। एहि सबमे तऽ पढ़लकै तऽ ई तऽ मालूम होतै कि नहि सीता केकर बेटी, जनक जीके बेटी है, तऽ हुनका तऽ मालूम छै। लेकिन कहतै कि मांडवीके पिताजीके नाम कथी है, बहुत बच्चाके नहि मालूम होतै, लगभग लगभग बच्चाके नहि मालूम होतै। तऽ ईसब हमरा सबके ई सबके उत्साह होइ ताहिके भावना राखिके हमसब एहिमे टेवा पुगै आ ताहिके लागि करै छियै। दोसर बात की छै कि हमरा सबके शिक्षा पद्धति छै ने बहुत नीच भऽ गेल छै अपना धर्म संस्कृतिके लागि। कभी पहिलेके अवस्थामे संस्कृत पढ़ाइ होइ छलै तऽ ओहिमे धर्मके पढ़ै छलियै। दोसरमे नैतिक शिक्षा, नैतिक शिक्षा नहि होके नहि होइवला चीज भी सरकार डॉलरके भावमे बेचके ओकरा हटा देने छै, से तऽ अपनेके मालूमे है, मीडियामे छी। ओहिमे अब हमरा सबके इहो हिन्दू धर्म पर विभिन्न तरीकासँ पैसाके देके, कथू देके, दबाव देके परिवर्तन करि रहल है। लेकिन जब एहि सबके जब हमरा सबके शिक्षा परीक्षा भऽ रहल है तऽ ओहिमे विद्यार्थी सब तऽ ई तऽ कहतै नहि हमर सबके धर्म संस्कृति छै, हम एहि माध्यमके हम अपना सबके सम्पूर्ण हिन्दू सबके हम आ समाजके हम एकदम आग्रह सेहो करबै कि कमसँ कम माथामे टीका, हाथमे कलावा बान्हऽके चाही। अच्छा, ई कार्यक्रम एक दिवसीय छै कि आरो दिन चलतै? नहि, ई प्रत्येक साल होइ छै। एक दिवसीय एक सालमे एक बेर भेल आ प्रत्येक जिलामे होइ छै, 77 जिलामे ई कार्यक्रम होइ छै। आइए कि अलग अलग दिन? नहि, अलग अलग टाइममे होइ छै। एहिमे सबके अपना अपना जिलाके दायित्व सब है, उनका जहिया सुविधा बुझेतै ताहि अनुसार से होइ छै। अच्छा, हरेक जिलामे एके रङ्गके क्वेश्चन रहै छै कि जिला वाइज क्वेश्चन? नहि, जिला वाइज रहल, सब जिलाके अपन अपन किताब, लेकिन एकेगो रहैए। किताब एकेटा रहै छै। अच्छा, ई किताबमे विशेष कऽ कऽ की समटल गेल छै? अपनेके हम कहबो केलिए जाहिमे कि रामायण सम्बन्धी, महाभारत सम्बन्धी, भागवत सम्बन्धी, ऋषि मुनिके सम्बन्धी, नेपालके भौगोलिक स्थिति, नेपालके कुछ इतिहास सम्बन्धी सबमे समेटल गेल छै। ई परीक्षा एखन कतेक देरसँ संचालन छै? आधा घंटाके परीक्षा होइ छै, ऑब्जेक्टिव क्वेश्चन रहल, जेनाकि कहतै ने सीताके बुआके नाम के, तऽ ओहिमे 3 गो के नाम रहतै, ओहिमे जनक रहतै आओर ककरो रहतै, तऽ बच्चाके ओहिमे टिक लगा देबेके छै, तऽ ओ भऽ गेलै। ताहि किसिमसँ 50 गो क्वेश्चन है आ आधा घंटाके 30 मिनटके टाइम देल गेल अछि। अच्छा, एखन जे हम विद्यार्थी सब देख रहल छी, बहुत विद्यार्थी से, तऽ ई जनकपुरेसँ छै कि आरो आरो धनुषाके विभिन्न ठामसँ, धनुषा जिलाके? ई अपनेके जनकपुर नगरपालिकाके मात्र छै। हमसब फेर विचार करै छी जिला स्तरीय कराबैके। ई कार्यक्रमसँ विद्यार्थी सबके अपन धर्म, अपन संस्कृति प्रति कतेक उत्साह बनेतै? हमसब जे क्लासमे जे किताब बाँटे गेल रही तऽ विद्यार्थी सबके तऽ उत्साह छै। विद्यार्थी सब अपने वहाँ कहलकै कि हमरा सबके नैतिक नहि पढ़ाइ होइए, संस्कृत नहि पढ़ाइ होइए, विद्यार्थी सब ओहिमे कहै छै। लेकिन विद्यार्थी से कहलासँ की होतै, जब तक गवर्नमेंट नहि चाहतै तब तक कुछ भइए नहि सकै छै। फिर भी एते आवाज उठलकै आ अपने अपना आत्मामे बुझलकै, माइंडमे लेलकै, ई शुरुआत छै। हमरा सबके लगी आइ नहि काल्हि ओ चीज एहिमे होतै, से कते हमरा विश्वास छै।